हम जे अपा झप्पा बोका ए अपा झप्पा खाना खेली कि नहीं कतौ फेकुआ कतौ फेकुआ देखी दुनू प्राणी तो घर में मौज मस्ती करे है तू बिया उखाड़ जी खाना नहीं खेली छोड़ दे चल छोड़ दे छोड़ दे बिया उखाड़ना है चल कतऽ गेलो फेकुआ कतऽ ले तू बिया उखाड़ फेकुआ के असली नौकर छी ले तू एने रह ले रे बौका खेलही नहीं एतो ठकुआ हे नहीं एतो करे छो घर में हे ए बौका चल रे बौका मार दे तो भुकले रे मार यहाँ जा मारबो कर मर जो ए वो खाना तऽ कल मच बैठल छी आय काई भेलो भूख लागल है तऽ भौजी लग के आबै छौ कनी खाना बर्दाश्त कर हैं? हाँ, हाँ, हाँ। भौजी ने भौजी जल खेल लग के आबै छौ हाँ पानिओ लऽ के आबै छौ भौजी बुझली कनि खानामे उखाड़ ने तब चलि जेतै हाँ ओकर घर जेबही माँ तऽ ओकर घरमे नहि जो ओकर घरमे बड़ चोरी होइ छै ओकर घरमे जेबही पानि पियला तऽ कहतो चोरबे आयल है हाँ हे, कनि खाना हे ताले तू जिरा ले बरू हम उखाड़ै छियै बुझली कि नहि आ बिया केला छीट छाटि देलही देखतही बिया के केना छीट छाटि देने है ओ बेचुआ ई नेंगरा नेंगरा बेचुआ कथी करलको तोरा ये बुझि गेलियै बेचुआ कहने हेतो तोरा से तोहर भैया नहीं एतौ हाँ यहाँ आ से तोहर भैया भौजी जे रहे एना एना करे हो ने सेहा कहै छै हाँ। तऽ बेचुआ के नहि मारे ला भागि गेल आब से कहतो ने तऽ मार हे थप्पड़े थप्पड़ बुझली कि नहि के ताले जीरा भौजी आब चलि जेबै तऽ हेतौ बैठ पहिने में जीरा कतऽ जेबी ओना तू एक दुए टा के उखाड़ एना सुन ना बौकी देखने छियै ई गाम हौ ने ई गाम के बाद में एकटा चौरी है आ ई चौरी टाइप के एकटा गाम है ने चौरी, हाँ, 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 गौरी, हाँ, तऽ ओहि गाम में एकटा तोरे नहाइत एकदम टूह टूह गोर एकटा बौकी है हाँ ओहो बजैत रहै छै केना आबे के लिख बका वही झुकी लका बहुया वह वह तोरे जखा बजहु बुझली। तो ई धान तान खेत ते रोपि ले आ तब तोरा बौकी के बियाह कर देबौ। हाँ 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 टांगो हाथ पोतै केना केना करै। हाँ ढोला पिपही लऽ जेबै की? तोरा ढोल पिपही बजा के बियाह कर देबौ, बुझली कि नहि? ए ककरा ढोल पिपही बजा के बियाह कर देबा? हाँ? ए ई बौका के? हाँ। हाँ? ले ले, कोनो बात नहीं छै, लगन चले ला बियाह कर देबे एकरा बौका के। ना सुनू ना, एकरा छलो महा जोर से भूख लगल। हाँ, बियाह के बात लबलियै ने तकर सब भूख प्यास हरा गेलै। हे खा ले ना तब जाहे। ले ले खो, खाना आनि देले खो। भूख नहीं, लागल नहीं। बड़ी जोर से खा ले। पहिने खाना खा ले, बियाह तऽ हेबे करतै ने। पहिने खाना खा ले। आइ के नहि, आन साल करि देबौ। हे हे ना सुन, हे आ करि देबौ, करि देबौ। पहिने पहिने चल खाइ ले, खा ले। तोरा जल्दी अथी एते बेर किया ताय? ता जल्दी बैठ, भूख लगल है। हाथ धुएल ही नीक से, नीक से हाथ धुए नहीं नहीं है ना। सुनू ना, खाइ छै एहि एरियामे सब कोइ के खेत रोपा गेलै, अपना खेत ओहिना नहि है। ई खेत है रोपैला, ऊ खेत है रोपैला, ऊ खेत है रोपैला, आ सबके रोपा गेल है। अहाँ तऽ कहलियै दुइए भाय कते सकबै रोपैला? हाँ। साँझ में जेबै तऽ जन और खोजि लिअ तब रोपा लिअ, दुइ जना नहि सकबै करऽ। दाबा यहाँ तक कहलियै या हमरा फुर्सत हेतौ तब ने। हम रहै छौ खेतमे, हम खेतमे रहबो कि जन खोजऽ देबो? आ तू खोज जेतही तऽ नहि हेतौ। मुसहरी टोल जेतही खोजला जन तऽ नहि हेतियौ। खाली ठोरमे लिपस्टिक लगबै छै, ठोरमे लिपस्टिक लगाइ के तऽ छुट्टिए नहि होइ छै, तऽ जन की खोजतै? हाँ ये अहाँ केहन बात बजै छियै? हम लिपस्टिक लगाइ छियै घरमे तऽ ई के खाना के आनि देलक अहाँके? हाँ अथी गाय आरके गोबर के सोरि दै छै। हाँ घरमे काम नहि रहै छै कोनो? अहाँ एक रत्ती खेत एलियै, एक रत्ती काम करि लेलियै तऽ अहाँ हमरा एते चीज कहि दै छियै? हाँ हम तोरा कहाँ कुछो करै छियौ, हम तऽ तोरा बहुत प्रेम करै छियौ। तू हमर घरवाली छी, हम तोहर घरवाला छियौ कि नहि बौका? बौका भाई। हाँ हाँ, तू एकर भौजी छिही, भौजाइ छिही नहि भाभी। हाँ ना सुन, आब हम काम करे ला नहीं सकबो। हमरा साँझ के ओ पेड़बा हो ने, दूटा पेड़बा बच्चा छलै पेट पे एते एते तऽ भेल हेतै। है ना सुन, आइ के तू जा हे वएह पेड़बा काट हे। हाँ सब दिन जे सागे भात खाइत रहबै तऽ काम कर सकबै? आइ के चलतै दारू या पेड़बा चलतै बुझलियै? वएह पेड़बा काट हे, आइ के जाइ हे। हमर भाय आयल छलै तऽ हम भाय के पेड़बा काट के खिया देलियै की? रौ तोरी के, पेड़बा केकरो या खेतै कोइ? देखी एको दुटा कुट्टा नहि राखि देली तऽ? नहि, सबे काट के खिया देलियै तोरा से पहिने। रौ तोरी के, आब केना हेतौ तऽ? है ना सुन, कतौ हर नहि जोते है। हे ना सुन, तू 10 गो कोखरा मारि के लेने आ, कोखरे के चटनी चलते। कथी कहलक नहि बुझलियै, ओकर भाषा नहि बुझैत रहै छै जल्दी हम। टांग काटि देतौ। भाषे नहि बुझै छियै एकर। ई घर है घर या तब ये ओकर मोटका के घर में बिल्ला है से बिल्ले काटबिही। ए ए ए बोका है तेरी के। ये हाँ हाँ, बरद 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 काटबिही। ये कुकुरुम कु मुर्गा। हाँ हाँ हाँ, बोका भाई रो। हाँ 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 हाँ, मोस वाला काटे थे मुर्गा से। ये वो घर में हो रखल मुर्गा से। तेरे के हे भगवान, हमर भाई के कथी ला बोक बना दिल ह, दिमाग खराब कर दे है हमरा। कथी बच है नहीं बच, हम कुछो थाहे न पबै छी। अहाँ ओकर बात नहि बुझलियै? नहि। ओ कथी कहै छै? नहीं। ओकरा खसी के मांस खाय ले मन लागै। ये खसी के खसी के मोस। मांस। ओ तखन से वएह कहै छै, खसी के मांस खेबै छै। देवर छियै यहीं के, तऽ अहाँ नहि बुझबै तऽ के बुझतै? है बेसी रहैए यहीं लगता तऽ अहीं ने बुझबै। ले तऽ हमरा लेट होइ छै। जेबही? हँ, जाइ छियै आब गाय आर के गोबर गोबर सोरे ले। हेलो, सुन ने, जेबही? हँ, जाइ छियै। कनि एकटा कनि एक टोटी दऽ देतही। हट, देखै हे छियै कते बोका रे, लोक छै। वो ना तू ताक ही तारो वो ना भरा। हाँ, तब काम कर सकबै तऽ नहि कर सकबै। ले, हमरा लेट होइ छै, हम जाइ छी। ले। देखियो वाला कथी है रो तरीके भऽ गेल, हमरा पेट भरि गेलो। हाँ, भरि गेलो। हे, तू खो या नहि खो, हम तऽ जाइ छी। हम ओ कदवा करे ला होय खतने। खो या तू नहि खो, हमरा पेट भरि गेलो, हम चलली।